हमरा सनके जादा मगुआरमे कोइ नहि अछि एहन निदान जे हमरा खोपड़ी तक नहि एकटा ठाढ़ होइए कयल। तऽ एकर शिकायत फेर केलियनि जाकऽ जे हमरा नहि भेटल है, अहाँ जिनका दऽ देलियनि शंकरके ओ हमरा तक नहि पहुँचेलथि है, तऽ मुखियाइन की कहै? तऽ जाकऽ हम अपने गेलियै ने मुखियाइन लग तऽ कहलकै की हमरा पुतहु कहलक जे एना एना बात, हम गेलियै मङ्गै लए तऽ कहलक कि जरा देबै तऽ जरा देबै, धरि ककरो नहि देबै। तऽ ई 6000 जे रुपैआ जे देलखिन हन सरकार, तऽ हम जाइ छी दुनू खाता लऽ कऽ, हमर चेक कऽ लिअ, चारि चारि बेर लिखा कऽ देलियनि, हमरा सेहो 6000 रुपैआ नहि आयल। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सभक विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। और आइ एहि कार्यक्रम में हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी नया गाँव पश्चिमी सँ, जकर वार्ड नंबर 11, जकर वर्तमान मुखिया छथि नीलम देवी। की नाम अछि अहाँके? हमर बुद्धू सदा। बुद्धू सदाय। एखन जे वर्तमान मुखिया छथि नीलम देवी, से की सब केलथि अहाँ सबके वार्ड में? की सब काज भेलै हुनकर 5 साल के कार्यकाल में? कुछ कुछ नहि भेलै, कोनो काम नहि। हँ, कुछ नहि केलखिन हँ। किछु नहि भेलै एहि टोल में? किछु काजे नहि? कुछ काजे नहि भेलै। अहाँ सबके घर लए पाइ ताइ नहि भेटलै? नहि नहि। शौचालय बनल छै एहि वार्ड में एको? नहि, एको गो के नहि बनलै। पाइए नहि भेटल छै? पाइए नहि। हैया दै छियै, आब बनलकै से टूटल फाटल छै। की बनल छै? जल नल के। हँ, जल नल के। हँ, तऽ ई जल नल वाला मे तऽ हम सुनलियै कि एतऽ वार्ड सदस्य जे छथिन आओर वार्ड सचिव दुनू जेल गेल छथिन। के सब छथिन ई दुनू के नाम की सब छनि? वार्ड सदस्य के की नाम छनि? कालो कालो देवी आ रीना देवी। हँ, रीना देवी। तऽ दुनू गोटा के ही जलनले में जेल जाय पड़लनि हँ ने? तऽ इएह स्थिति छै। तऽ गेलखिन हँ तऽ बाकी आओर की काज भेलै अहाँ सबके? कोनो योजना के तहत पैसा तैसा नहि भेटलै? नहि, कोनो नहि भेटलै योजना के। कोटा में राशन भेटै छै? चाउर राशन भेटै? हँ, चाउर भेटै छै। हँ। क्या किलो के भेटै छै एक जन पर, एक गोटे पर? 5 किलो। हँ हँ। की नाम है बाबा अहाँके? छोटक सदा। वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हँ, हमरा भेटै। भेटै छै? कते रुपया भेटै छै महीनामे? 400। 400। और कोटा में चाउर गहूम भेटै छै? हँ, चाउर गहूम दै है। क्या किलो के? 5 किलो के आदमी पर। आदमी पर 5 किलो के। तऽ अहाँ सबके मनरेगा में मजदूरी लए काज भेटै छै? एतऽ काज करायल जाइए अहाँ सबसँ? नहि, नहि करै, नहि करबै। तऽ मुखिया किछु नहि केलथि हँ 5 साल में अहाँ सबके टोला लए? ककरो किछु नहि भेटलै, ने घर ने शौचालय, किछु नहि? किछु नहि, किछु नहि, किछु नहि भेटलै, किछु नहि देलकै। तऽ अखनो जे छै पूरा टोल बाधे बोन में जाइ छियै अहाँ सब? हँ, बाधे बोन मे। बाधे बोन में जाइ छियै। अहाँके की नाम है बाबा? चूल्हा सब जाय। अपने के भेटै छै पेंशन? एको टा पाइ नहि। नहि? हँ हँ। वृद्धा पेंशन नहि भेटै छै? नहि। किया, नाम नहि आयल छै अहाँके? नाम अइतै तऽ कहिती ने, झूठ बाजि कऽ कोन फायदा? झूठ नहि पूछि रहल छी बस। सएह तऽ हम कहै छी। तऽ नीलम देवी जे छथि मुखिया, से 5 साल में देखलियै ने इम्हर एलथि है घूमऽ फिरऽ लए कि देखऽ लए कि अहाँ सब कोन स्थिति में छी? कहियो नहि एलै, घूरऽ नहि फिरऽ नहि किछु। मतलब आइ तक देखबो नहि केलियनि हँ जे मुखिया केहन छथिन? हँ हँ, देखू, देखबो नहि केलियै, केहन मुँह है, केहन कान है। हँ हँ। पर पर बजियौ ने। की नाम है? बुच्ची देवी। की दिक्कत छै अहाँ सबके पूरा टोल में? किछु काज नहि भेलै मुखिया कोनो द्वारा? काज नहि, एको गो नहि। एकोटा नहि? एकोटा नहि दै छै। बाढ़ि घर अंगना में ढुकि जाइ छै तऽ बाढ़ि चिन चिन के पाइ दै। हमरा आरके 2 बेर बाढ़ि एलै, एको बेर नहि पाइ भेटल, एगो पानि एको बेर नहि भेटल है? तऽ मुखिया जी लग जाइ छियै ने अहाँ सब अपन शिकायत मुखिया लऽ जी कऽ? लगन गेली 2 बेर ना लिखबै लए, एको बेर नहि हमरा पाइ भेटल। एको बेर नहि भेटल है? घरो लए अहाँ सबके टोला में ककरो नहि भेटल छै? पन्नी चढ़ल है कऽ, बाले बच्चे पन्नी में रहै छी। कोनो काजे नहि भेलै आ 5 साल में अहाँ नहि सबके? कोनो काज नहि। कोटा में भेटै छै गहूम चाउर? हँ, कोटा में भेटै है। भेटै छै। हँ। लॉकडाउन जे बितलै, एते बड़का महामारी, ताहिमे आयल रहथि मुखिया जी अहाँ सबसँ किछु नहि, पूछऽ लए, किछु नहि, किछो सहायता नहि, करऽ लए? नहि, किछो नहि, घुरो के नहि। माला पहिर के गेलै तहिया से घुरि के नहि आयल हन। भोट काल में जे माला पहिर कऽ गेलखिन? हँ, तहिया से नहि आयल हन। की नाम है अहाँके चाची? राम सुन्दर देवी। की दिक्कत छै? किछो नहि। एते दिन जीतलै, किछो नहि देलकै बनबै लए, नहि घर नहि दुआर आ नहि एगो पानियो नहि दै हइ, अथी बाढ़ि अबै हइ तऽ। भोट काल में आयल रहथि अहाँ सब लग जे भोट दियौ? भोट अहाँ हँ, तऽ सब भोट तऽ देलकै सब देलकै, ताहि काल में आयल छलखिन हँ, ताहिके बाद नहि देखलियनि कहियो? कहियो नहि एलै। किछु किछु नहि भेटलै अहाँ सबके टोल में? किछु काज नहि भेलै? किछु काज नहि। आ ई जनरल के तऽ इएह स्थिति छै जे 2 गोटे जेल गेलथि है। हँ, जेल जे की के छलखिन हँ, रीना देवी ने? हँ। रीना देवी सदस्य कालो आ देवी। कालो देवी। हँ। तऽ दुनू गोटे के जेल एही जल नल ला भेलनि हँ ने? एहि जन जल न लगे भेलै। एतऽ खाली पाइपे टा आयल छै, कल तल कहियो पानि तानि नहि एलै हँ? कहियो नहि, पानि तऽ गिरबे से गिरबे नहि करै है। ई कनेक्शन कहिया लगायल गेलै? ई जे लाइनिंग आयल छै से कहिया एलै? अहाँ सबके टोल में 2 साल भेलै, 2 साल। 2 साल पहिले से छै आ पानि कहियो नहि एलै? कहियो नहि। की नाम है, की दिक्कत छै कहियो? की नाम है अहाँके? ललिता देवी। की दिक्कत छै? नहि पानि देलकै, नहि किछो देलकै, नहि घर देलकै, नहि किछो देलकै। 5 साल में यदि हम पूछी कि मुखिया एकटा कोन काज अहाँ सबके टोल लए केलथि है, तऽ कोनो काज गिना सकै छी अपने? नहि, नहि, किछो किछु नहि। काजे नहि भेलै। किछो नहि। तऽ मतलब मिला जुला कऽ कहियो तऽ 5 साल में किछु नहि केलखिन, खाली वोट लऽ कऽ गेल? खाली वोट लऽ कऽ गेलै। वोट लए आयल रहै, वोट देलियै। तऽ अहाँ सब जाइ छियनि पूरा टोल मिल कऽ अपन ई टोल में जे दिक्कत छै से सब कहऽ लए? सब गोटे मिल कऽ जाइ तऽ ओ मोजर नहि करै बात के। की कहै छथि? कहै हमरा नहि कोइ जीतौला, हम नहि करबै। योगी से कहबनि जे ई कैमरा के पैन कऽ के जे छै से देखाबैत, ई पूरा टोला के इएह स्थिति छै जे कोन हर घर के जे छै ऊपरका छत खसल छै और केओ पन्नी लगा कऽ रहि रहल छथि तऽ केओ कहुना। लेकिन मुखिया जी लग जाइ छथिन तऽ मुखिया जी के कोनो जवाब नहि रहै छनि। हिनका सब लए कोनो काज नहि करथिन से कहै छथि एतुका लोक, जे डायरेक्ट कहै छथिन जे नहि करब। तऽ इएह स्थिति छै हर पंचायत के और हमसब अलग अलग गाँव, अलग अलग जगह, अलग अलग वार्डसँ अहाँ सबके अवगत करा रहल छी। तऽ बनल रहू हमरा सबसँ। की नाम अछि? शान्ति देवी। की दिक्कत अइ? की कहै छलियै? पन्नी मांगऽ गेलियै, नहि भेटल। आ साउन भादवमे टट घर अछि ने, खोपड़ी से गिर पड़ल, तऽ हुनका मुखिया जी जब से पन्नी एलै तऽ हम गेलियनि मुखिया लग। हमरा नहि हमरे देलक, नहि हमरा जेठकी पुतहुएके देलक। घर गिर पड़ल अछि, चलू देखा दै छी। की कहलक? जे जरा देबै, फेक देबै, तैँ पन्नी देबै। लऽ तऽ गेल शंकर, तऽ कहाँ देलक? शंकर तऽ माँगि लिअ गने, नहि देलक। चलू दीदी, देखा दै छी घर खसल। के कहलथि जे जरा देबै, फेक देबै पर नहि देब? मुखिया जी, मुखिया जी, मुखिया मुखियाइन हमरा पुतहुके कहलक ई भाषा। तऽ हमहूँ गेलहुँ एक दिन तऽ नहि देलक, नहि हमरे देलक, नहि पुतहुएके देलक। जे शंकरके देने छियै सभटा, शंकर तऽ माँगि लिअ गे। शंकर कोनो हमरा दैए किछो जे हमरा आइ देत? तऽ फेर की केलियै अपने? नहि, नहि, नहि केलहुँ हन। एहिना गिरलैए घर दुआरि। चलू, आ घरो नहि देलक हन अपनो नहि। सरकार देख लिअ, नहि अपने देलक हन, नहि हमरा पुतहु आरके देलक, तीनूमे ककरो। चलू देखा दै छी, घर खसल। गरीब लोक छी, कोनो दुआरा नहि यऽ। चलू। तऽ किछो घर लए, शौचालय लए, कथू लए पाइ नहि भेटल छै? नहि, नहि, हमरा नहि शौचालयो नहि, हमरा नहि किछो नहि। हमरा 3टा, 2टा पुतहु यऽ, नहि हमरा देलक। तेसर बेटो यऽ आओर एगो, तऽ तकरा नहि देलकै तऽ नहि देलकै। हमरो तऽ दैतै कमसँ कम, एकरा दुनूके दऽ दैतै तऽ राशन कार्ड हम बनेलहुँ तऽ राशनो कार्ड अहाँ पढ़ि लिअ जे कए हजारके अथीमे छियै, आ से राखल राखल हमरा देलक हन एम्हर, बुझलियै? शंकर, शंकर के छथि जिनका दऽ देने रहथिन मुखिया जी? कहलथि जे हँ, तऽ ओ छियै व्यास नौकर एतऽके। हँ, हमरा नहि कहऽ अबैए, जे हमरा दीदी कहत सएह ने बाजब। हँ। अच्छा, विकास में तो हँ। के दऽ देने रहथिन से कहलखिन मुखिया? हँ, मुखिया लग हम ओहो अहाँ गेलियै सब ने। तक नहि पहुँचेलै? नहि, हमरा आरके नहि दैया कहियो ने कोनो चीज, आ नहि हमरा घर देलक, नहि दुआरि देलक। चलू दीदी, हम चेक करा कऽ कऽ हमर देख लिअ। हमरा सनके जादा मंगुआरमे कोइ नहि अछि एहन निदान जे हमरा खोपड़ी तक नहि एकटा ठाढ़ होइए कयल। तऽ एकर शिकायत फेर केलियनि जाकऽ जे हमरा नहि भेटल है, अहाँ जिनका दऽ देलियनि शंकर के, ओ हमरा तक नहि पहुँचेलथि है? तऽ मुखिया की कहै? तऽ जाकऽ हम अपने गेलियै ने मुखिया लग तऽ कहलकै की, हमरा पुतहु कहलक जे एना एना बात। हम गेलियै मङ्गै लए तऽ कहलक कि जरा देबै तऽ जरा देबै, धरि ककरो नहि देबै। तऽ ई 6000 जे रुपैआ जे देलखिन हन सरकार, तऽ हम जाइ छी दुनू खाता लऽ कऽ, हमर चेक कऽ लिअ। 4 4 बेर लिखा कऽ देलियनि, हमरा सेहो 6000 रुपैआ नहि आयल। तऽ हमरा के केने अछि एहन कारखाना? तऽ हमर चलू चेक कऽ लिअ, चलू हम देखबै छी। नहि हमरा देलक, नहि हमरा जेठकी पुतहुके इहो 6000 रुपैआ नहि आयल। की दिक्कत छै? की कहै छलियै? एते आक्रोश अछि जे सरकार लए, मुखिया लए? दुआरे ई सरकार जहियासँ बनलै ई दलित महादलितके, आइ तक एकोटा हमरा बुझाइ छै इन्दिरा आवास नहि मिललै। जे पूर्वमे सरकार देने छलै, ककरो टूटल छै, ककरो फाटल छै, ककरो चुबै छै, हर तरहसँ ओ परेशान छै। बार बार पेपर रेडियोमे सरकार घोषणा करै छै जे इएह 50,000 रुपैआ देलियै, उएह 50,000 रुपैआ देलियै, लेकिन पब्लिकके बीचमे किछु आबि रहल नहि छै। तऽ अपने सब जाइ छियनि मिल कऽ मुखिया जी लग कहऽ लए? मुखिया जीके कहलियै ने, बी डी ओ साहेबके कहलियै ने, कलेक्टर साहेबके कहलियै। कहै छै जे सरकार खाली पेपर रेडियोमे दै छै, हमरा सबके पाइ नहि दैए जे अहाँ सबके देब। हुनका सब तरफसँ की भेटैए? हुनका तरफसँ हमरा आरके की भेटत? वएह बात सुनाके, बात सुनाके आपस कऽ दै छै। हमरा सबके तऽ इएह शिकायत ये जे सरकार कोनो लाभ नहि हमरा सबके दऽ रहल है। तऽ अहाँ सब लिखित मे किया नहि दै छियै? तऽ अहूँ सब लग तऽ ई रहत ने जे सरकार तऽ अहाँ सब अपने घोषणा पर घोषणा करै छै। नहि, जखन वीडियो सवालो तक करै छियै जे कहि अहाँ रहल सरकार छियै वीडियो पेपरमे दै छै, कलेक्टर रेडियोमे दै छै, आ अहाँ सब ओकर पालन तऽ हमरा आरके खाली रेडियो पेपरमे सुनबै, चिट्ठी नहि दै जे अहाँ सबके देब सरकार हमरा जखन चिट्ठी। वीडियो आ कलेक्टर तक जाइ छियै तऽ लिखित मे किया नहि दै छियै अपन लिखितमे नहि देलियै ने। ओ सरकारके पेपर पर बात करै छै जे पेपरमे एना सरकार लिखै छै, ओना लिखै छै, ओहिपर बात केलिए। तऽ देखलियै अपने सब जे एखन हमसब जे लोक सबसँ बात केलियनि हेँ ओ सब नया गाँव पश्चिमीके वार्ड नंबर 11 के छथि आओर कहि रहल छथि जे 5 सालमे मुखिया वोट लेलाके बाद एको बेर नहि एलखिन हेँ, ने ई सब कोन स्थितिमे छथिन से देखऽ लए एलखिन हेँ, ने ओकर कोनो सॉल्यूशन देलखिन हेँ, कोनो काज हिनका सब लए नहि भेलनि हेँ 5 सालमे। आओर जे एतऽसँ सूचना भेटल हेँ ताहिके हिसाबसँ वार्ड सदस्य कालो देवी आओर वार्ड सचिव जे छथि रीना देवी दुनू जलनलके तहत जे छै ताहिमे जेहो गड़बड़ी भेल होइ ताहिके तहत जेलमे छथि। तऽ इएह स्थिति छै हर पंचायतके। आओर हमरा सब सङ्गे अहाँ सब बनल रहू, मिथिला मिरर सङ्ग बनल रहू, हर पंचायतके स्थितिसँ अवगत होइ लए हमसब अहिना हर पंचायत जाइ छी आओर पंचायत जाकऽ ओतुका लोक सबके जमीनी स्तर पर की दिक्कत छै ताहिसँ अहाँ सबके अवगत करा रहल छी। सहयोगी सरोज मिश्र सङ्ग हम स्नेहा झा, नया गाँव।